नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और बताबी अपने सबके जे मधेपुर प्रखंड क्षेत्र के भीठ भगवानपुर गांव में भारतीय वायुसेना दिवस के अवसर पर मैराथन के आयोजन कयल गेल। आगू के खबर कही से पहले अपने सबके बता दी जे आजुक हमर सबके प्रायोजक छथि मोबाइल वर्ल्ड, जतऽसँ अपने विभिन्न ब्रांड के मोबाइल उचित मूल्य पर प्राप्त कऽ सकै छी। संगे एहिठमा फाइनेंस के सुविधा सेहो उपलब्ध अछि। मोबाइल वर्ल्ड, थाना गेट के सामने, मधेपुर। मधेपुर प्रखंड क्षेत्र के भीठ भगवानपुर गांव में बृहस्पति दिन भारतीय वायुसेना दिवस के शुभ अवसर पर नवयुवा जागरण मंच के द्वारा 2 किलोमीटर के मैराथन दौड़ के आयोजन कयल गेल, जाहिमे लगभग 50टा गामक 150टा प्रतिभागी भाग लेलनि। कार्यक्रम के शुभारंभ वायुसेना retired wing commander Shravan Kumar एवं एचपीएस कॉलेज मधेपुर के पूर्व प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झा संयुक्त रूप से फीता काटि के केलनि। मौका पर गौरव झा, सुधांशु झा, राघव, बैजू, अविनाश, कृष्ण मोहन, नीरज, भगवान जी एवं अन्य ग्रामीण सब उपस्थित छलाह। प्रतिभागी सबके 5टा अलग अलग बैच में दौड़ायल गेल, जाहिमे से हरेक बैचमे से 2-2टा प्रतिभागीके चयन कयल गेल, जिनका पदकसँ से सम्मानित कयल गेल और जतेक भी प्रतिभागी भाग लेने छलाह तिनका सबके मेडल और प्रमाण पत्र दऽ के सम्मानित कयल गेल। 5 राउंड चलल मैराथन में तमोरिया के चंदन कुमार एवं पवन कुमार, कछुई के राजा राम, भखरैन के दीपक, कथवार के राम प्रवेश, झंझारपुर नगर के रोशन, अंडाठारी के शिव कुमार, वीरपुर के राम कुमार, पवन एवं मनीष जीत हासिल कला। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है किछु नव खबर के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। जो खबर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।